देखै छी ये ये उठू ता कथी भोर वाला किरण फुटि गेलै उठू ना कोन कथी कहै छै टॉयलेट में पानि भरू जाउ ने अपने सब भरि ले कथी कथी बजले तू जाउ ने अपने सब भरि लू ना तोरा डिवोर्स पेपर तैयार करियो की देखै छी बच्चन गिर ले हम जाइ छी भरि दै छी काम धंधा सब टाइम पर कर नहीं तो सीधा अपन घर पकड़बो सॉरी डार्लिंग हम अहाँके काम कऽ दै छी ने हैं आ ओ डिवोर्स पिवोर्स वाला बात नहि करू बुझली हाँ बुझली अहाँ बुझली हम कथी कहली से हाँ बुझि गेलियै भरि दै छी पानी सुतू दादू सुना सुतू हम चाय बना के लाब जाओ ना हाली चोरी उठो एक बात में टेरबे नहीं करी बच्चा खसुआ के तो ये कह कह के सब काम करेबे हम करब काम ने मतार घर में करै छलियै आ ने साके घर में करबै डमरू के जे कर जे फ्री है आ पानी तो बर्फ लेखा ठंडा लगे ए, कथी हैं हमरे कल देखै लई सौंसे दुनिया टोल छोड़ के हमरे कल पर चलि अबै छै ओए तोरा कल में हरहरा के पानि गिरिया कनी नीक ह त कथी भऽ गेलै हरहरा के अपने मने पानि अभी रहो कि पाइ लागल हरहराइ वाला हाँ भैया धनिक मनिक तू छा त केना बजै छा ठीक है कहै छी जल्दी हम पानि भरब हम रो बे तोपरे से पानि भरी छ तऽ कथी भेल एगो तऽ डायलॉग नहि मार बुझले हमरा पानि भरऽ के जल्दी हो रो भाई तोपने से पानि भरी छ अरे बाहर भीतर टॉयलेट करब हम तऽ पानि के भरतै हमर कनिया कि हमही भरबै तोपने भरबा की हमरा बुझाई भौजी के लागी भरी छा भौजी तऽ सब अपने काम करी हम केला भीरब हम कोनो काम नहि करै छी हाँ तो से है जनानी भा के अपने से नहीं जा मर्द भा के अपने से नहीं करिया देखै छी अखनी हुराइट देबू हम जे मन से बजे चल सॉरी ब्रदर ए भ गेलै बरोबर अच्छा करै छै आब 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 नाचे में नहीं जाइ छै नहि जाइ बियाह कर लियै ने तऽ छोड़ि देलियै उ सब ए, हम कहै छी छाड़ा के डर से छोड़ देला कोन पदना के बेटा कोन हगना के बेटा हमरा कथी कह लेत रे निकाल ऐसा जल्दी से हाले हाले तू कुर्रा नहि कर जे कह दै छियै मुंह धो लू भगले कि नहि भगले जो हट अइये सब देखी देखी निकालबे कि नहि निकालबे रे बट जाइ छी अखने हम खखोरि देबो एहि लऽ कऽ एहि सारके कहि दू जे बहुके काम करै छी तऽ ई सार केहन है जे भरि टोलमे हाहाकार मचा देतै बोलू डमरू बहुके काम करी है कह ने बाबू एहि हवा खाइ छी बैठ कऽ खैले भात तू सब ये सुखटीपुर वाली आ एक मिनट में फोन कर छ बाबू कहाँ थे ओतऽ बैठू ना नहीं बैठबे माटी है गधैया कते स्टैंडर्ड भऽ गेली हम नहीं बैठे छी तो कथी कहू दीदी ए गर्दा लागि जेतौ नहि तो नहीं अहाँ सब जतऽ ततऽ बैठ रहै छी हम नहीं बैठे छी तऽ साइयो के कहल करै छी कि नहि साई के कहल हुआ हम उहुं, साई हमर कॉल करे है कोइला ओते बात फेकै छ दीदी हम बात केला फेंकबै जब बात है से कहै छी साई के अपना बस में रखने छी तऽ रखने छी के माय के कत चिकन छ तू नहि तऽ आहे हमरा सबके तते मारी घर वाला बाजल बात नहीं बाजत दै है आ कहली एक लखन के सेल्फी घीच लू से मारलक चटकान तोरा जरे फोटो घीचू हमरा जरे जे नहीं घिचैलक तऽ हम कहली हम जे घीच दू सिंगल कथी कहे सार बेटी तू हीरोनी बन मारलक एक थप्पड़ गाल में फेरो ये दैया के केहन घर वाला है दीदी अहाँ के समझ से बाहर के मिल गेल बचल खसुआ हमरा ठीक है ठीक है झेलैत रहू अहाँ जायब हमरा जरा घूमा नहीं जेबे कन्या जा तू बाबू के कहै छी लिअ आबऽ लागी मन मारै है। हमरा सबके हाथ लगाते मारते ना कहियो ना जे कहै छी से करै है आ चीज जे खायके मन होय है से से आनि दी जाइ छियै होती होती माथो पर साड़ी धोलू नहीं धरै छियै कते ऐठल है माथो पर साड़ी नहीं धरी है आ हम सब कोन कोन स्टाइल मार दै छियै तऽ मर्दबा के धुआं नहीं सुहाई है हम अजे जो देखती नहीं माथा पर तऽ कते मोगी स्टाइल मारी है अतऽ देखली हँ जाइ छी घर ही बतियाबी नहि तऽ कते रोड पर कते करै छै बहू के ओते दुलारू नहि बना अखनी जे ओते दुलारू बना लेबे तऽ बाद में तोरा करहा पर चढ़ जेतौ रे बुझली को? कतऽ जाइ छै कथी भेल तोरा एगो बात छलै कह के तोरा सबके कह ने कथी कोन बात दू छोड़ि दही नहि कहबू अखन हे भाई हे मन के बात कैला मन में दबबै छ ओना पेट दुखेतौ बुझलौ कि ने पेट दुखाव तऽ यहाँ दुखाव तो सब बड़ लाभ छै बुझले बात छिड़िया देबही हे नहि छिड़िएबा कहला नहीं है ताले हम छिड़िया देब तो सब फटा छै कोनो बात कहबो ने हाँ तऽ लोक एक रति पऽ दही तऽ चारि गाँव जे छिड़िया दे है। हाँ। तेहन छै तो सब नहीं कब हम जोई थोपिया देबै एहि पर बुझल ने जियो ने सियो अबै छै कोनो छड़ा तोरा जिसके तऽ कह ना कोन छौड़ा हमरा जिसकै तो छौड़ा जिसकै तकरा तो मोछ पकड़ के नोच लेबै ओने बुझियै नहीं कह बुझो। है कथी तऽ बैजो तऽ द मन के बात मोने में राखि ल। कहि दिया। तहन किया कह ना कहि देबा तऽ हल्का भऽ जेतऽ मन की। हे हमरा दू नहीं कहबू। साला मन के पिटपिटा दिह तऽ 6 5 6 5 मन करे अपने ही बड़का लबराई देखते फिर बूढ़ की बात ओकर ओकर छो पागल हो गिदिया किचन के बर्तन सब ओने पड़ल है आ कतई बजर खसा निकल गेल है। ए हम निकले छी त इहो बजर खसा निकल जाई। कत गेली के देखबै छी एकरा हम। कत जाइ छी बाबू? ए बाबू काबू वाला बजर खसवा त किचन में के जमा बर्तन पड़ले है। लोग सब देखती होनी में टुकु टुकु रही हुल हुल करे। तो डिवोर्स पर चाही हम कहै छियै चाही त काम केलन कर छै टाइम पर। गलती भ गेल कनी बाहर भीतर चली चलि गेल। घर के टॉयलेट जाम भ गेल जे बाहर गेल छले बजर खसवा। कुछ चल घर चल टाटी वाला कहि के ना ओ छै टॉयलेट त टॉयलेट नै जमा बाहर जाइ छै। जतने काज करबो ना ओतने कर ओइसे बेसी ना। तो या बुझाइ साइ के मारै हो। चल उठा उठा जमा बर्तन पूरा उठा आ कर बस समझ गेला। कते बर्तन कते बर्तन है भोर से धैली सब बर्तन जमा करके धैले छै। हल्ला नहीं करू ना हम त काम करते छी ना अहाँ के त नहीं करऽ पड़त ना। जाने कहै नै छियौ ताले तू सुनै नै छियौ। अच्छा गलती भ गेलै बुझले आइ आइ के बाद गलती नहीं हेतै। आइ के बाद जे गलती भेला त समझेबो नै सीधा डिवोर्स। ओए नहि छी नै कर कोन बने जेबै हम नहीं जेबी? लोग सब देखती हो लोग सब देख के तोरा कथी बिगाड़ लेतो। कनी इज्जत वाला बात है कनी बुझू ना यहाँ हमर बाबू। तो या बुझाइ साइने से मजबो अभी भाड़ा बर्तन सुट्टी पुरवाली। हमर बेसी दिमाग खराब नहीं करना। अरे सब कहाँ रे बाहर कर वाला जाके मजला ना चाय के ताक लगे हमरा। ना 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 जे बोझ जे क्यों ना राची बोझ का ना बैठते बैठते हमरा गला दुखा दे हबई है कथी नहीं कुछ अपने से नहीं करे छियै। कैला अपने से करू साय को नंबर मार गेल है सब काम करे भैया त भैया सुपर भौजी सुपर। हां सुपर से ऊपर छियै। जाओ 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 बुआ जाओ अपना घर जाओ। अरे गर्दा लाग जाय है। जाइ छी भौजी जाइ छी अहाँ के घर बड़ चिकन हमे भौजी अहूँ बड़ नीक छी हमहूँ बड़ नीक छी ना। हाँ त हम बड़ नीक छिते छी की ओनाहिते टोल में हमर तारीफ करे है। कते एंटिंग पेंटिंग कइने छलै जौरी त छलै आ बुझाइ छल जेना मार्केट जाय वीआईपी वाला लुक बना के। कुमार में केहन छलै बियाह के बाद केहन भ गेलै? हे कनी जोर से बाजा ना कम सुनाइया। अहाँके सुनना जरूरी है से जाओ ना काम धंधा करू ना हम सब दोसर बात बतियाइ छी। कथी बतियाइ छ से जोर से बाजा ना कनी हम दू बात सुनि लेबै। जाउ ना my अहाँ सुनने में दिक्कत भऽ जायत अहाँके बुझलियै। बेकार के घर है जाउ ना। ये ये कोला ने मुस्कुराइ छी की करू बड़ी अजगुत के बात देख लिया। गे दे कथी अजगुत के बात देख लेलिया? हे डमरू के देख लिया बर्तन मोचित। हे भागो त से ओकरा घर वाले ने सपने मोचतै। घर वाले के घर में सीधा राज चले है। डमरू के धमकी दै है कथी कह के कहू कथी कथी कह के गे बौआ? गे बैठ तू केना सुन लेला। गे बौआ तोहर आवाज अबै ई सब फुसुर फुसुर बतियाई है। ये ओइ बहिर बता के बात छोड़ न कहू न कथी भेलैया? डिवोर्स के धमकी द क काम करबी बुझलियै। एहन बात बौआ याय? हाँ हम देखलिया त कथो नहीं बजले चापस द दिले चल गेली। त अहाँ कहलियै ने कुछो से त ये धिया पुता उ कथी कहता? लेकिन ई बात त गलत है नी कनिया। गलत त बहुते है। चलो ना अपना सुनका घर ये चलते ये या हमहू जा जी हमहू है बा कला जा वहां धिया पुता भाग चलते ये हम त कहलियै या चल ना कत जाइ छै कत तू रह ना या तू कत कर जइबे बहिर बता कुकुर कटा जन अपना काम से मतलब रखिया जा तसा। शादी का के हम देखियो जबरा दुख के लिए हो देखियो जबरा दुख के लिए हो मौगी हमारा कह जे लेबै डिवोर्स पे पर पसायन मर्दा हवा के छोड़ के जायबै हे गई दीदी के ना भेलै करमुआ बड़ा दुख पे लियै जे बरतन मैजा दे करै छियै हे। ये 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 छोड़ दे। आ घर में जला दे मुकला का मौगी खाना लगाई गे। ये ना के सब बजे ई सब कथी कराइल है? आये आके कन्या नहीं करी है अपने से काम सब नहीं करे है, खाली डिवोर्स देबो तो के धमकी देत रही। लिबो जी देख लिया सब कथी कहली। के क्या तो दुख बेचारा के अकेले कते चल छल ना। कथी देखलिए? आय हाय शरम हो छो कोनो गत्तर न तोरा? कथी शरम? अच्छा बता कला से ऐसा काम करबा छो कथी हो फेंका तऽ अहाँ कऽ देबै हमरा घर के काम? है है तो तू साय से करे काम। अहाँ साय से करबै छी काम? हाय केला तू जोर से बाजै छा डिवोर्स दिया के धमकी दे छो। कुछो करै छी अपना घर में करै छी ना, अहाँ सब के छी बोले वाला? चल जाओ भौजी चल जाओ, कैला झगड़ा करै छी, नहीं झगड़ा करू। मोगिया है त लूट तू का रख बड़ा दो निकल कोई करिए उठू ना छोड़ दी खाली लिपस्टिक घर से आय चुपली के चुपली छमकी रे मर्दा, तोरा से बात करबे? टोल समाज के बात नहीं करबी तो? टोल समाज के बात करबे तू तो टोल भाइया जरा रह, चली हम सीधा डिवोर्स पेपर कर। ए भौजी जाई है जाय दे जाय दे कत यहन हन मोग कता लात जूता खाइ दे जता जता ता। हे अखन हमरा पकड़ दू, घर में ना कोई नहीं रहती। है केला टेंशन करै छी अहाँ? अहाँ कथी के कमी हेबो कोनो से? हां एहन मोगिया छोड़ दे दूसरे मोगी ला लिया। बाते थोड़ी नहीं भऽ जेतै आय देख छी जाई टेंशन होय है या डमरुआ तो छोड़ दो ना, छोड़ दो जाई की देखिए मुंह की होय वही आ तो या तो कन्या रहल छी हम यहाँ के घर में। ये नहीं जो न गए सुट्टी पुरवली गए वो जरगी रौदा ये ये डमरुआ ये केना मारे है है ओए मिलो करो ना टोल भैया के बात कैला? तोरा बात चल मानबो। गोर छोड़ पहिले। है छोड़ दे ना गोर केला पकड़ छो गोर जाने दे कोन बाप ला जाय है। ये डमरुआ जा दियो गरीब के बेटी भकर रहता गुमान अहाँ के तो सिहाय त निमन घर आ धनिक के बेटा छी यहाँ यहाँ मोगी कत्ते एती एकर त गुह के कीड़ा बन के रह जेता। जाय दियो ना साय के जमोगी दुख देते ना ओकरा जिंदगी में कोई भगवान से नहीं होती। छोड़ दियो हम नहीं रोकबै, जो ना कैला रुइ गेल जो ना। गीतिया सही में एहन से हमरा नहीं भेटत, अखनी पितखिस में निकल जाब तो गलती तो हमरो है, काम काज नहीं कर छे महारानी लेखा बैठल रही छी। है कन्या देखो ना मन 6-5 6-5 होई, जाओ कि नहीं जाओ? दीदी के त बाप पर के त खीबा के उपाय नहीं। चल ने भौजी ए कथी सोच छी घर वाला घर वाली मिल के रहू ना। कैला ओना बजै छै बौआ गई जाय दही जाय दही, हम नहीं छी पसंद ओकरा तो। की की नहीं बेलना बेलनी है टॉयलेट कर जाय त पानी भरि के हम दिए ओइमे। देखी त जाऊ ना चाही तो ने कान डमरुआ ने कगो मोगे आ के भटक कला ले आ जाओ ना। हमरा मन में दुख नहीं लगिया करे जा फूट हमरा। ये राजा बक हमरा नहीं बजाना बजा देबो हम बजा। हम नहीं जाबे घर से, अब दीदी सब बढ़िया बात कही साइले नहीं रहब त कत जाए? हम सब केकरो बढ़िया बात कहै छी सुक्तिपुर वाला केकरो निमन लागे चाहे नहीं लागे। है लफड़ा नहीं करू आ लोग के नहीं जाना, अहाँ घर में रहू खाना बना के खिए घर वाला के त पुण्य मिला। हां बच्चा के बुद्धि है एकरा नहीं देखी त ओकरा नहीं बुद्धि होते खाली हमरा से काम करिएती। नहीं राजा है अहाँ से हम कोनो काम नहीं कराए, सॉरी। चलू या चलू दोनों प्राणी का मेल भ गेल। हे मेले से रहू नहीं बाद में हमसन फेर झमेल कर देब से बुझ राखू। हमसन कोनो दोसर टोल के आदमी नहीं छियै, डमरू टोल के आदमी छियै। डमरू के कुछ भेलै नै त सौंसे टोल के आदमी के थूर रह। हां अब कुछ नहीं होते नहीं चिकन सारा हुआ काम धाम नहीं करब करा करत ना त हमरा कहबे। चल मोगी वाला काम अहाँ करू एकरा मरद के काम करा दियौ। हां चल चल साहेब के झगड़ा पड़ भेल लग। Bye bye. लेकिन जे को हमर नजर खोल देल के अब ने हमरा मारी की नहीं केहन बात सोचै छी राजा? अखनी कहै छै राजा कखनो बजा दै छै हमरा बजा। नहीं नहीं अहाँ तो एहन कोनो गलती नहीं करबै जे टोल पड़ोस के आदमी आबि के हमरा थूकत। कनी बर्तन ओहने धो दियौ। नहीं हम अपने धो लेबै, अहाँ मरद पुरुष छी जाओ घूमूंगा हम कऽ लेबै घर के काम सब। घूम जाओ। हाँ जाओ। एक बार कोने डमरू I love you. I love you. Love you कनी बढ़िया जगह थू थू। I love you. जो जो जल्दी से अब कनी सुधर ले, नहीं जैते रूपचनमा के घर वाली मोटकी भैंसी तो नहीं सुधरते आ बौआ छमकी बज्जर गिरो धोक।